तीनों मिलके रामचंद्र के बेटा भेलै। घरवाला के मार देलकै के सामने में। उन्हीं के बच्चे एकर बेटा एक आदमी के बोले दी। डोमा विजय। हाँ, विजय नाम है छोटा। आ, गुलाब के बेटा। हमरा दियोर के झगड़ा भेलै, शंभू के झगड़ा होए के बाद एकरा गेलै बचावे के लिए। एकरा तऽ मारि देलकै, कपार फूटि गेलै। कपार पर मारे के बाद तऽ ओकरा बचबै लए जे गेलै कि चलो चलो, छोड़बै लए गेलै। छोड़बै के चक्कर एकरा की केलकै, ईंटा बजारि देलकै, ओकरो बजारि देलकै ईंटा। घर से जे उ एलै तऽ ड्राइवर लेनही एलै एकरा, ओकर माय मारलकै ईंटा एहि पर माथा पर, उ बेहोश भऽ गेलै। ओ घर से जे एलै ओकर बेटा बड़का, उ ड्राइवर नेनही एलै, मारलकै एहिमे। एहिमे मारे के बाद पजरो में मारि देलकै। पजरा मारके गिर गेलै, लचक से गिर गेलै। एकरा पास में मोबाइल तोबाइल रहते तब ने फोन करते रहे। मोबाइल ताले फोन करते रहे, ताले उ तऽ स्पॉट मरल हो गेलै, तखन तऽ भऽ गेलै। ताले घर पर गेले गेले सबके बजा के लेके। कई बार छुरा मारा? छुरा 3 बार लगा है सर। आपका नाम? मेरा नाम दयावती है। और उनकर? पिंकी देवी। सर भेलै अहाँके 12 के लमसममे सर भेलखिन झगड़ा। हमरा सबसे हाथापाई भेलै। राजनिवास लाबै लए गेल छलियै हम चौक पर। हँ, तऽ ओ गाड़ी उड़ी बके लगलै। गाड़ी उड़ी बकलाके बादमे कहलै, तू ककरा गाड़ी बकै छी? तऽ कहै माधव चौक तोरा गाड़ी बकै छौ बेटी चौ। तऽ हमरा ई ठेल देलकै। ठेललाके बादमे जे छै ने, हम फेर हाथापाई भऽ गेलै। बस एक ही बार ठेला ठेली भेल। एके बार की केलकै, मरका आधार ईटा से हमरा सिर पर मारि बैठलै। सिर पर मारलकै तऽ हमरा हाथ देखलियै तऽ ब्लड ब्लड के बीचमे। फेर हम हाथ पर निकले लगलियै तऽ हमर बहनोइ जे छथिन से ओ साथे छलै। ओ झगड़ाके झगड़ा चक्करमे की केलखिन, हम तऽ चलि एलियै अहाँके हॉस्पिटल आ इनका मर्डर कऽ देलखिन। पहिला बेर अहीं पर अथी? पहिले वार्ड पे हमरे पर केलक। घटना के कारण की रहे? ओहि हाथापाई भेलै। कोइ गाड़ी रोज दे लगलै। ओ दमन टाइपके लड़का है, दारू शराब बेचै छै ग, बुझलियै? दमन टाइपके लड़का छियै, एहि कारण से। पूर्व में कोनो झगड़ा तगड़ा उगड़ा? नहीं नहीं सर, ई सब नहीं। नहीं सर, झगड़ा नहीं। अनावश्यक उ हाँ। मामूली ओ विवाद में। मोहल्ला में किनको से झगड़ा करै छै। मोहल्ला में सबसे मारि खेने छै ई। हाँ, मोहल्ला में सबसे मारि अकेले खेने। रहे कि और ओकरा साथ कोई रहे? इनकर माय छलै, भाय छलै, दू भाय छै ग, एगो माय छलखिन। अच्छा, पूरा परिवार जे है से? पूरा परिवार छै। घटना स्थल से ओकर घर कते दूर रहे? बस एक घर के बाद दोसर घर। दूसरे घर? जी। घरे के पास? जी। रात के क्या बजे के घटना है? वही आप 12 के लमसम में। अहाँ सब 12 बजे की करै छलियै? 12 बजे के घटना जे छियै तऽ हमरा तऽ हॉस्पिटलमे छलियै हम ने सर, हॉस्पिटलमे छलियै ने। हमरा तऽ 10:30 बजे केलखिन तऽ हम तऽ चलि गेलियै हॉस्पिटल। थाना पर गेलियै, थाना के बाद हॉस्पिटल चलि गेलियै आ ई घटना 12 बजे केलखिन। मतलब पहिले अहाँ साथे मारि भेल? जी। ताहिके बाद दोसर ट्रिप में फेर मारि भेल? जी। ताहिके बाद एकरा जे है से? नहि, दो ही ट्रिप भेलै। हमरा हॉस्पिटल चलि गेलियै ने, तहन जाके फेर ई सब भेलै। हाँ, तऽ ताहिके बाद एकरा जी, जी, जी। मर्डर भेलै ने? कितना छुरा मारा? छुरा तऽ सर कई पजरामे दू जगह मारने छै आ सुनबै हाइड्रोसिंग पर जे भी जे छै ने, ओ लोहाके वार केने छै मगज पर, ई माथा पर ईटा से। ईटा से मर्डर। नाम? हमर नाम शंभू महतो सर।